सुन मम्मी गे, फंसल छी दिल्ली बम्बई में। सुन बाबू हो, फंसल छी हम परदेश में। मन घबराइया, कुछो ने फुराइया, मन घबराइया, कुछो ने फुराइया, बसिया भात खिबैया हो। सुन मम्मी गे, फंसल छी हम परदेश में। सुन बाबू हो, फंसल छी दिल्ली बम्बई में। नमस्कार भाई सब, ई गीत ओकरा लेल छै जे ए कोरोना वायरस के लऽ कऽ बहुत लोग फंसल है। मतलब समझ सकै छी कि है ना, बहुत लोग दिल्ली बम्बई कलकत्तामे फसल है। कुछ दिन पहिले देखने रहियै न्यूज पर कि मतलब लाखों लोग रहै निकलि गेल घर से मजबूरी। तऽ एक होइ है ने कि हम मम्मी पापाके फोन करै छियै तऽ अपन दुख धनिया बतबै छी फोन पर कि मम्मी हमरा ई तकलीफ है, घरमे रहै छी। किछु लोकके खाहो पर आफत है, किछु लोकके खाइ लए मिलै है, अगल बगलमे राशन मिलै है पर महगा मिलै है, है ना। तऽ जादातर अखन तऽ पैसावला मैटर है, जकरा लग पाइ नहि है ओकरा की हाल होइत हेतै। तऽ किछु लोकके अगर नीक लागत तऽ घुमा देबै बस, बाँकी बुरा लागल हैत तऽ माफी चाहै छी। जय माता दी।